नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। आ अंततः उद्घाटनक 4 मास बाद दरभंगा एयरपोर्टक नव बाट यात्री सभक लेल खोलि देल गेल अछि। विजयादशमी अर्थात जतराक अवसर पर एयरपोर्ट ऑथोरिटी ऑफ इंडिया दरभंगासँ सफर केनिहार यात्री सबके ई सुविधा उपलब्ध करबौलक अछि। एहि नव रास्ताके खुजि गेलासँ यात्री लोकनिके आब दरभंगा एयरपोर्टक टर्मिनल भवन धरि पहुँचऽमे कम दूरी तय करऽ पड़तनि। पहिने जतऽ एयरपोर्टक टर्मिनल भवन धरि जेबाक लेल यात्री लोकनिके दरभंगा एयरवेसक मेन गेटसँ लमसम 300 मीटर पैरे चलऽ पड़ैत छल, ओतहि आब एहि नव प्रवेश द्वारसँ टर्मिनल भवनक दूरी मात्र 70 मीटर रहि गेल अछि। एकर अतिरिक्त एहि नव रास्ता पर यात्री लोकनिके रौद आ बरखासँ बचेबाक लेल शेड सेहो लगाओल गेल छै। एहिसँ फराक पहिने यात्री लोकनिके सुरक्षाक दृष्टिएँ एयरवेसक मेन गेटमे प्रवेश करऽसँ पहिने जाँचक प्रक्रियाक सामना करऽ पड़ैत छलनि, जाहिसँ बूढ़ पुरान, नैना भुटका आ जॉनी जातिके बेसी असुविधा होइत छलैक। से आब एहि असुविधासँ सेहो यात्रीके त्राण भेट जेतनि। जनतब दी जे पुल निर्माण विभाग द्वारा बनाओल गेल 21 मीटर लंबा आ 12 मीटर चौड़ा एहि कनेक्टिंग ब्रिज के दुनू कात पैरे चलबाक लेल 1.5 मीटर चौड़ा पाथवे सेहो बनाओल गेल अछि। 2 लेन में बटल एहि पुलक निर्माण में 3 करोड़ 80 लाख टका खर्च होबाक गप कहल गेल छैक। खैर जे जेना, मुदा ई कनेक्टिंग ब्रिज खुलि गेलासँ यात्री सबके सहूलियत हेतनि से निश्चय अछि। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा नीक खबरि सोझा आयल अछि जे दरभंगा एयरपोर्ट पर एयरपोर्ट ऑथोरिटी ऑफ इंडिया द्वारा नव बाट खोलि देल गेल अछि, जाहिसँ यात्री लोकनिके टर्मिनल भवन धरि पहुँचऽमे सहूलियत हेतनि। पहिने जतऽ यात्री लोकनि दरभंगा एयरबेसक मेन गेटसँ लमसम 300 मीटर पैरे चलि कऽ टर्मिनल भवन धरि पहुँचैत छलाह, ओ दूरी आब घटि कऽ मात्र 70 मीटर रहि जेतै। एकर अतिरिक्त एहि नव बाट पर यात्री लोकनिके रौद आ बरखासँ बचेबाक लेल शेड सेहो लगाओल गेल छै। एहिसँ फराक यात्री लोकनिके सुरक्षाक दृष्टिए आब एयरबेस के मेन गेट में प्रवेश करऽसँ पहिने जे जांच प्रक्रियाक सामना करऽ पड़ैत छलनि सेहो नहि करऽ पड़तनि। 3 करोड़ 80 लाखक लागतसँ बनल एहि कनेक्टिंग ब्रिज के दुनू कात पैरे चलबाक लेल पाथवे सेहो बनायल गेल छै। जनतब दी जे ई कनेक्टिंग ब्रिज 21 मीटर लंबा आ 12 मीटर चौड़ा अछि। अपने लोकनि मिथिलाक टटका हाल खबरिसँ अपडेट रहबाक लेल अहिना मिथिला चैप्टर के देखैत रही आ अपन स्नेह दैत रही।